शौक से अथी हेतै ने। बुझी तोहर हम घर वाला आइ दिन से छेबे नहीं छी। बड़ तू जरबे लगे छै ने, आ जब छोड़तो तो ई घरे वाला के याद। भाग। मक्खी वाला छोड़ नाम नहीं। हरदम भनर भनर करैत रहै छियै। खाना भेलै? देह से हट के रहू न उम्हर तो। हरदम माथा गरमे रहे है, आँय? माथा गरमे रहे है बुझली। तऽ एक बार हरदम कहैत रहै छी कथी है बेर बेर, आँय? कथी? दिमाग खराब। गायल गीत हम नहीं गाय गबैत रहै छी हँ। कथी चाहे छै जल्दिए कुछ हो जाए तहन किया केलक? किया केलक? वएह मुद्दा होत, वएह लग गोसायल होबे, तलाक दिया हैं, तलाक। जब बुझै छी, जब बुझै छी तऽ अहाँके दऽ दिअ के चाही ने, आँय? बुझलियै, बड़का अखन के एते समय में- लेटर लिख के दऽ अखन दै के छी। समय में, अखन के समय में सबके आजाद रहऽ के छै, सब अपन अपन जिंदगी जी सकै तऽ छै। माय बाप के पहिले किया नहि कहि देलियै कि हम एना एना करै छी, हमरा बियाह नहि करा, आँय? हम ओकरा बिना हम जिंदा रहि नहि सकै छी। केना हम 6 महीना से जियै छी से हम बुझै छी। वएह तऽ कहै छी, किया शादी केलियै? जीवन जे खराब केलियै हमर जिंदगी। हम खराब कैली? तऽ के केलकै? कि हमर बाप दादी हमर जीवन खराब कऽ देलक, अहाँ से जबरदस्ती बियाह कऽ देलक। केतबो मना करैत रही तैयो नहि मानलक। इएह से होइ है कि कोनो चक्कर चक्कर रहे ना तऽ माय बाप के क्लियर हम कट अहाँके कही। हाथ जोड़ै छी, हमरा अहाँ तलाक चुपचाप दऽ दिअ आ हम जकरा चाहै छी दिल से हम ओकरा लग चलि जायब। अहाँ से तऽ हम अपने परेशान छी, बुझलियै कि नहि? तलाक लै छल, अपना अपना बारेमे तऽ सोचि लेलियै, आ हमरा जे बियाह भऽ गेलै हमरा सब कोइ करतै? किया कते नहि दुत्ती भऽ करतै? गेलै। किया नहि करतै? जहन जे किया हमरा नहि? चाहै छै से अपना वाला हमरा तैयार छै, ओ हमरा अपना सकै छै, हम ओकरा लग रहि सकै छी, तऽ अहाँ किया नहि दोसर बियाह कऽ लेब? ई बात जे कहने छी हमरे पता है, हमरा घर में ककरो पता नहीं है। नहि पता छै तऽ पता बुझलियै कि कऽ नहि? दियौ। बाबुओ के लेकिन नहि पता है। हम ओकरा बिना नहि जिंदा रहि सकै छी। नहीं जिंदा रह सकै ना, छियै? हमरा अहाँ तलाक दऽ दियौ। तलाक अते जल्दी कथी है, कथी है, आँय? कथी? तऽ जबरदस्ती हमरा लग रहब? जबरदस्ती रखनहु नहि छी, जबरदस्ती हमरा लग बुझलियै कि नहि? रहब? हम जबरदस्तियो नहि रखने छी। जते दिन चले है चले दियौ। ना। हमरा जे मन होत तहिया तलाक दऽ देब। एना थोड़ी होइ छै, जहिया मन होय तहिया दऽ देब। हमरा हमरा आ ओना हमरा आरके रूल में तलाक उलाक होबो नहि करे, बुझलियै कि नहि? किया नहि होतै? हमरा अहाँके साथे रहैके लिए तऽ तलाक नहि देब तऽ की देब? आ हम ककरो जबरदस्तियो नहि करै छी। जबरदस्ती टचो करै छी शरीर में? जबरदस्तिए छै। टच अहाँके करऽ देब तब ने करब। हँ, हम अहाँके नहि छी, हम दिल दिमाग सब कैला चीज माय बाप बियाह केलक हमरा? कहली तऽ- गुस्सो आबे है। एक तऽ ओ नेंगरा अगुआ जे बनलै बड़ नीक, बड़ नीक हो, पढ़े लिखे हो, तऽ इएह पढ़े लिखे छुछुनी बना चालि करै छै। हम की करै छी नहि करै छी ओहि पर नहि जाउ। मतलब अहाँके लिए प्यार मोहब्बत तऽ जिंदाबाद और नहि की? आ घर वाला कुछो नहीं। जे दिल में रहतै। बहुते लड़की प्यार करे है बुझलियै, लेकिन शादी के बाद भूल जाए कि कोन यार छलै कोन दोस्त छलै, घरे वाला लऽ के जिए मरे। तऽ बहुते लड़की में से हम नहि छी। हम जकरा संगे जिए मरे के वादा केने छी हम तऽ वएह करबै। बाप मतारी जबरदस्ती बियाह कऽ देलकै तऽ हम मजबूरीमे कऽ लेलियै। तऽ अहाँके सोचऽके चाही ने, जहन अहाँके सब चीज बता देली, चुपचाप हम भागि गेल रहिती गहना गुड़िया लऽ के तऽ बड नीक, आ कनि कह देली खोल के तऽ हम बड खराब भऽ गेलियै। हाँ, अहाँके इज्जत प्रतिष्ठा हाँ? नहीं, लेकिन हमरा है आ चाहे छै रोइंद के चलि जइए ने। अहाँ हमरा तलाक देब कि नहि देब से कहू, हम नहि जनै छी। नहीं देब, अखन हम तलाक नहीं देवला छी, बुझलियै कि नहि? हँ, तऽ नहि देब तऽ जाउ, जाउ, अपन हाथ झरकाउ, अपन खाउ, हमरा से किछु ए, नहि। घर वाली छी अखन, जब तक तलाक नहीं देली तब तक घर वाली छी अहाँ, करबै बुझलियै? कहै छी तऽ देहमे सटा दै छी, घर वाली छै, घर वाली देहमे सटा आ दै। जोर जबरदस्ती की करबै, की करबै? गर्दन धर के मरिए जाए? जोर जबरदस्ती करबै तऽ यार या या करते रह जाए। एना छोड़ देबौ? यारबा के सामने बोलीगा ना जे भोटी चिप जतौ। कथी कहले? हाँ? सार तऽ मिलबे नहीं करे तऽ गोलिए मारि देतियै। गोली मार देती नहीं, कोई जबरदस्ती छी। तब की? जबरदस्ती बियाह कऽ लेबही ककरो से आ रखऽ लगबही तऽ बड़ा बड़का तू तेज बनै छै। हमही ककरो से हाँ? प्यार करैत रही आ तोरा जे कहितियौ एना एना बात कि चलि जो हाँ, आ चलि प्यार कर छियै। जैतियै, तोरा छोड़ के चलि जैतियै, बाप तोरा रे। आजाद कऽ दितियै, ओहि मौगी छोरी संगे तोरा ए, तू तऽ नैहर के रहल खेल छै, क्या गो यरबा रखने होबे कोई ठीके नहीं। फेर कहि दै छियौ। कथी कोई ठीक नहीं? एगो के लेल हम मरै छियै, एके लेल। एगो एगो के लेल हम मरबै। कोन ठीक कतेक होतौ? फेर कहि दै छियौ, मुँह सम्हार के बात मरसा। कथी मुँह से मारि के बाजी, कथी मुँह से मारि के? माय बाप के बोला एना पहिले। कहना जे हमरा तलाक दऽ देबही तऽ तोर बियाह दान नहि होतौ, कहै छै हरदी चून लागि जतौ, ताहि दुआरे। हरदी चून लागल। बुझले, हम नहि माय बुझै छी बाप के कोनो। भाई के बोला हियां, हम केना फैसला बुझबै? होतो कोई जरूरी तब ये नहीं। तलाक देबो। हम नहीं नहीं तो बजा सकै छी। माय बाप हमर जे कऽ देलकै से कऽ देलकै। आब हम अपना जिंदगी के फैसला में माय बाप के एंट्री नहीं करऽ चाहै छी। अच्छा, ई बात तोरा माय बाप के पता है हाँ। कि तू प्यार ककरो से करै छी? हमरा जनाबऽ के जरूरते नहीं छी। जे जनै छी जनै छी, नहीं जनै छी तब नहीं जनै गलती छी। तू केलिया, भगतिया हम, भगतिया हम। हाँ। माय बाप के कहने रहिते तो जोर जबरदस्ती किया? पता हमरा लगा- गला में बांध देत रहे। माय बाप हमर नहीं जनैत रहे जे हम दोसर से प्रेम करै छी। माय बाप हम नहीं जनैत रहे। माय बाप जानैत रहे, माय बाप जानैत रहे तो किया करल को? तऽ पुछियौ ने, जबरदस्ती किया करलकै? जब ये हमरा 2 लाख रुपया देलक, एकरा में हम गाड़ी देब, तभिए हमरा डट लगल, 2 लाख रुपया किया दऽ रहल। डाउट लागल तऽ दिमाग लगाबे के चाही ने। दिमाग कि की लगाबे। कारण छै जे कारी खोरनाटी झरकल छै हमरा 2 लाख रुपया एकटा गाड़ी दैया? वएह सुंदरे पर तऽ कऽ लेली। हाँ, सुंदरे पर ते छुछुंदर निकलि गेली। फेर छुछुने नहीं बोलल कर से कह दै छी। सुने जाय छुछुने रहा तऽ कथी अहाँके कह कोनो हक नहीं बनैया कि हमरा सामने सीना तान के अहाँ बाजब। हम अहाँके सएह मानबे नहीं करै छी, अहाँ हमरा बहुत नहीं समझल करू। सेनूर देने छियौ, बुझली? जब तक सेनूर मांग में रहतो तब तक हम तोर घर वाला छियौ। ए, नहीं कहै छी सेनूर देले के एकर घर वाली भऽ जेबै या ई हमर घर वाला भऽ जेतै। फेर मगी कहै छै डेंगबे लगबो, हम रेटे करे लगबो कोनो तऽ फेर हक नहीं बुझले। बनैया कि अहाँ हमरा डेंगाबऽ लागब। हाँ, हाँ। से कहि दै छी। दुनिया वाला के नजर में अभी ना पति पत्नी छी, अभी हाँ। कुछ करबो ना तो कोई कुछ करबो नहीं करते। एगो हमरे दुनिया ना वाला के मालूम है। नजर, ये दुनिया वाला के नजर में कहै छी पति पत्नी हमरा नहीं हक है। एक धैर्य हमरा बना नहीं के रहके। तोर एहन पति हो, नहीं तो अभी तो तैर देने रहतो यरबा के नाम सुन। तऽ तार तऽ छोड़ देती ओकरा हम। ए। जब ओकरा हम दिल से पति मानबे नहीं करै छी तऽ कोनो हमरा किछो कह देतै हम छोड़ देबै। ज्यादा मुँह चलेबी, मुँह चलेबी तू? आँय? भले आदमी जकाँ हमरा तलाक दियौ हम जायब। तलाक लेबी? हाँ। दिखा दियौ तलाक केहन होइ है। तलाक तलाक मारि के गाड़ि दो, तलाक लेते रहि जेबै। लऽ के रहू। तोरा हमरा अपन जीवन खराब। हाँ, लऽ के रहू। आ तो जबरदस्ती हमरा लग रहबे, हम जबरदस्ती तोरा लग रहबे। जबरदस्ती रखो, आइ निकाल तू ठीके भऽ जेबी। ए, आ जब उ देखी। कोनो छोरी लगे भागि जेतौ यार बा, तब लेते रहि जइहे। उ हमर टेंशन छी, उ हमर तोहर टेंशन। टेंशन, हमर हाँ, टेंशन हमर टेंशन। करैत करैत हार पाजर एक भऽ जाइए। जो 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 जाके देखा दे तलाक। मुंह कान भसका देबा, रख देबो गोरा हाथ से बैठा के घर में। की बात छै? की बात छै? बड़ा एला टेढ़ होके बजेला, गला में तो ढोल बांधि देलक। इएह दुआरे कहै छलै पहिले जांच पड़ताल कऽ के शादी बियाह करे। सीधे गेला उठा के, मतलब बड़ नीक है कनिया, एना है ओना है। रे कतौ जे कनिया के देखै छै तऽ ऊपर नीचा देखै छै, लोक सबसँ पूछै छै, थर्मामीटर नहि अबै छै कोनो जे थर्मामीटर। हाँ, लोक सबसँ पूछै, लेकिन तू तऽ पूछल हँ नहि। नहि, ककरो से थोड़े तू कर पूछलियै। बात की छै से कह ने। बात की रहतै, की कहिया, आइ दिन से हम तोरा से छुपे नहीं रहिया। ओते दिन से ई मौगी ककरो से प्यार करे है, यरवा रखने है, आ कहे हमरा तलाक दिया, हम ओकरा से बियाह करब। बतावा। तलाक दे? हाँ, नौटंकी ठानले है। कनिया, ई की सुनै छियै? बाप रे बाप, जे बदला बदला बुझल ना, एकरा अंदरे तक रखिया। हिनकर बहू बन के रहियन, हिनकर बेटा के बहू बन के रहियन। हाँ? सुन लेला, सुन लेला अगर बोली। यदि ककरो संगे तू प्रेम करै छहक तऽ ई बात तू बियाह करऽ से पहिने बैठक ना। कहने रही हमरा माय बाप के, नहीं मानले, जबरदस्ती बियाह। नहीं नहीं, तू my बाप के कहने छलह तऽ तेना हमरो ने समाद भेज सकै छलह। हम केना हिनका समाद भेजबै? हिनका पता लगाबे के चाही ना। हमरा माय बाप से हिन पूछतथिन ना कि अहाँके बेटी ककरो से प्रेमो करिए की करिए नहीं करिए। पूछने नहीं छलियै? आँय? तऽ नहीं कहलखिन तऽ हिन बुझत, हमर माय बाप पूछतै। हम अच्छा। अपन जिंदगी नहीं तबाह नहीं नहीं, करबै। तऽ तोहर my बाप छौ ना? हमरा से टेढ़िया के आँय? बाजो, हमरा बाप से टेढ़िया के। हो। फेर कहि दै छियै, हमर मनसा नहि छै, हम हाथ नहि उठाबा। मानै छियै। देखो। बुझल ना? ऐ सुन, हमरा एहन बहु चाहबे नहि करी, बुझल? तलाक लेते ना, तलाक लेबही? हाँ। देखी तलाक केहन दै छै। जो। बिना तलाक के थोड़ी चलि जेबो। जब तक ई मांग में सिंदूर रहते तब बुझल हमर घर वाली रहते। पकड़ा मांग में सिंदूर धो दे जा धक। अरे मर्द छियै, आइ ने काल्हि बियाह होबे करतै, बुझल? पहिने ओते तलाक दे ने। तलाक तलाक कुछ इधर बट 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 बट। पहिले तलाक देबै तब की? तलाक कथी के हमरा तलाक ओतऽ देता? होइए। कथी के तलाक? मांग में सिंदूर धुआ निकल गया से। बुझी हम हाँ, बियाह ठीक। नहीं हाँ, तऽ तलाक, हाँ, ठीक छै। हाँ, तलाक के पेपर भेज देता तोरा। हाँ, ठीक। यदि तू एहि घर में नहीं रहला चाहे छ, ना। आ जे यार बार रखने छ ना, हाँ, फेर करै छियै। ए, यार बा, यार बा नहीं बाजा। बेसी बेसी अथी नहीं बाजा। बेसी अथी नहीं कर। हमर कह दै छियै, माथा ओना नहीं कर। ओना नहीं कर। हाथ धो, हम शौक से धोबा, शौक से धोबा। शौक से धोआ, धोआ। शौक से ये धो। तलाक। धो, पकड़ा, पकड़ा। धो। धो। शौक से धोइए, समझे? बुझी तोहर हम घर वाला आइ दिन से छेबे नहीं छी। बड़ तू यरबे लगे छै ना, आ जब छोड़तो तो ई घरे वाला के याद। भाग ले, भाग ले, भाग ले। कहियो नहीं। जा। कहियो नहीं। तलाक के जो, पेपर भेज हो गेलो देता। तलाक। हाँ। जायब ना तऽ की? बाप के भेज दिया। निकल, हाँ, निकल। तलाक के बाप पेपर। तोरा ओतऽ की करत? जा।